नियम नहि तोड़लियै। देखू, हम अखन सोहरदे माने कहै छी, 500 छोट बच्चाके हम 500 रुपया केना दी? केना? आँय? नहि। एकटा बात बुझै छी भौजी? हाँ। कलकतिया वाली बुढ़िया है ना, एक नंबर के है। आ अइला ने हा भाई के आबऽ देलकै। तू धिया पुता छलियै, चलि जेतै, ओकरा की जेतै कतऽ? हमरा पीत लहरि जाइ है की? ओ कते खेबे करतै, अते खैतै। तऽ नहि हाथ पकड़ के घुमा देलक। देखियौ तऽ बौआ, जे बात नहीं बौ, बुझलियै? ओ बुढ़िया एक नंबर के जरनी हबी है। आँय, कथी भऽ गेलै? हमर भाई अबै छलै तऽ आदमी पाछू पैसा लै है। उ ओते छोट छलै, की कहै छै बौआ, हाथ पकड़ के घुमा देलकै उ। कते खेतै, अते खेतै। तऽ से बेसी नहि। कतऽ? हे भौजी, की कहू, गेली हम कड़ाही मांगे नहि कलकतिया वाली काकी से, तऽ नहि देलकै यऽ, तऽ हम अठीबा भैया ओए से मांगि के लेली। हम कहै छी ओकरा पिकनिक में राखे के गलती केलियै अपना सब। हाँ, हम तऽ कान पकड़ै छी से ओकरा जरे पिकनिक कर। तब तेरी। यार। अभी तऽ सब कोई बजै छी। आ कलकतिया वाली के अबिते मातर सबके बोली बंद भऽ जाइ हो। ओकरा गाड़ी में कहाँ कोई बजै छी? यौ बौआ, हमर तऽ मन जरले है। आबा दियौ ने, कुछो हिरिंग विरिंग आ कुछो हमरा कहलकै ने। हाँ। तऽ पिकनिक पिकनिक राखि देब, हमहूँ देखा देब। भौजी, ओकरा वजह से मूड खराब नहीं करू। अपना सब एंजॉय कर रहल छी, एंजॉय करू। हाँ यौ बौआ। माय गए। आँय। तू तऽ बाप वाला जूता पहन लेने छियै। गै, तऽ ठंडा लगतै, जंगल झाड़ में करे तऽ कथी करू? हमरा ओ गोर तऽ ओते नहि देखै, झापल तोपल रहतै। तोरा जूता लगा लेलियै, चल। दादी के जल्दी चलो, भूख लागल है। बने न होतो तब ने। गे, कैला ने बनौतै? 500 रुपैआ देने छियै आ एक भोरा निकलैया, ओतबो नहि करतै। हमरा पानिके जिम्मा छल, लऽ कऽ अबै छी, चल। यौ। हाँ। मजा एतै, ओहने करै छी, गीत गाउ ने। गाओ ना, हम साथ देब। आँय। साथ देब। तेरी चुनरिया दिल ले गई। सर की जो सर से ओ धीरे धीरे पागल हुआ रे मैं धीरे धीरे तेरी चुनरिया। धरा धरा, पानी उतार। धरा दे के धरा दे। बढ़िया से उतार बेटी। भौजी। आँय? देखियो, दूटा बोनस के लके आयल है। से तो अपना बेर में बुढ़िया बड़ चलाक है। हमरा भाई के नहीं आबै छै, दू दू टा टंगरे के लेने आइले। धर ना, ओ सामान सब धर आ, चल एहि साइड बैठ जो बेटी, ओहि साइड जो। कथी भेलै? आ मौस भऽ गेलै, तसला चढ़ाबा, भात जल्दीसँ कर। आया काकी। हाँ। की बात? आँय, तखन तऽ हमर भाई आबै छलै तऽ अहाँ घुरा देलियै, आ ई दू दू टा के कत कत गेलै? ई दू दू टा के केना लेने एलियै? आँय। देखी तऽ केना बजै छै। धिया पुता है, तंग करऽ लगलै आ कानऽ लगलै, तऽ कहलियै चल, जे है खेबे, चल लऽ चलै छी, से बात हमर भेल। भाई नहि कहने छलै? अहाँके भाई हमरो के भाई तऽ ओहने है ने छोटे। अहाँ के ना हाथ पकड़ के बेचारा के घुरा देली, दिल तोड़ देली, से कहू तो यानी हमरा। सुन, हमर कहऽ के मतलब जे सब अहाँ अनितियै तऽ दोसरो अनितै, तेसरो अनितै, ताहि दुआरे रोकि देलियै। या धिया पुता मानऽ वाला है। तोहर बौआ बौआ हौ आ दोसर के बौआ ढोआ है। अरे, कथी बजै छै यंट सन? बुझलियै? कथी कथी खाइए लेतै? हमरा हिस्सा में से जे होतै ताहिमे एक मुट्ठी कमे देबो, दुनू खा। कथी कमे देतै? दूगो के लगायल छी तऽ 500 रुपया दियौ ने, 1000 रुपया। हाँ, या पाइ ऊपरे में फर है, ओना कैला बजै जाइ छै? सही बात कहैया। हाँ। फूलो भौजी के जे भाई आयल छलै मेजबानी में, अगर एक रति चलि अबी तऽ कथी भऽ जेतै? एक रति चलि अबितै, धकर्षण के होय ओ ओतऽ खाइ लए। तऽ खा लेतै एक रति, अहाँके कथी होयत? नियम- जेतै तऽ सब कोइ जेतै ने। नियम काकी लगेल किया? हाँ। तऽ नियम के पालना कर, ओकरो दुनू साथ दे के 500 रुपया, हाँ। ए, ओ तऽ जरूर नहि, हमर जे हिस्सा होतै से तऽ हम अपना आप तीनू अथी एके संगे खाइ। नहि, ओहन बात नहि हैत। कैला नहि होतै? कैला नहि होतै? आइ 500 रुपैआ चंदा यहाँ लगैली है आ 500 हम देलियै, तऽ केना नहि होतै? हाँ, तऽ ओहि 500 में कथी घर के पूरा आदमी खेतै? पूरा पूरा देखलू, झगड़ा लड़ाई नहि झगड़ा करू। हम पिकनिक करै छी, नहि आयल हमरा छी। पिट लहरबै छी पिकनिक? कथी? ओकरा पिकनिक कथी, तऽ वन भोज है। सामूहिक भोज है। हाँ, यो ते यही नहि बाजू, हमरा बाजऽ काकी आबैया। अपन 500 रुपया अहाँके पैसा पैसा हम दऽ दै छी। हाँ। आ जाउ। कैला या? अहाँके पैसा कैला वापस दऽ दै छी। भनसा भात नहि केलियै, कहाँ दन चलि पैसा जाइ लू, छी। निकलू अहाँ। हमरा ओहन रोआब नहि देखाउ, बुझलियै ने? ढौआ माय गे कौड़ी। माय, बाबू तऽ हमरो सीटा पैसा देने छलै ने, तऽ केना ने देलियै? ओ बात तो छोड़, तो चुपचाप बैठ ना, खाइ के मतलब हो ना, चुपचाप रह। ए के मतलब अहाँ ढौआ रखने छियै? कथी ढौआ रखने छियै? काका देने है मतलब। हाँ, तऽ तऽ लाउ ने तऽ। ओ कैला दू आ 1000 के मांस अपना घर में नहीं खाए, 500 के लबै छै, छिरने सब परानी खाइ अहाँ छी। छी बुधियार, हम सब छी मूर्ख। बुझली ना। हाँ ये काकी त केना 500 रुपया में सब धिया पुता चलि एली बाल बच्चा खाय ला। ए तऽ अहाँके पेट काटि लेलियै। ए ए काकी एमर घुरियो। कथी? अपने नियम लगबै छी, अपने नियम तोड़ै छी। नियम नहि तोड़लियै। देखू हम अखन सोहरदे माने कहै छी, 5 से छोट बच्चा के हम 500 रुपया केना दी? केना? आँय? हमरा में यहाँ फाट फाट हेता ते दऽ दू, हम तीनू धियन पुतर बैठ के ओहि साइड खाइ छी। अहाँ फाट सब के अपना बात नहीं है, आदमी जते खाए है ना तते खियाबै है। पिकनिक- अहाँ अकेले जते खेबै तते खियाब ना। पिकनिक में फाट नहीं लगी है। दैया फाट लगे, ढौआ के फाट लगै, ओहिटा पिकनिक केना छी? कहलहुँ, गे, आँय? दिमाग हमर नहीं सनकाउ, हमरो अभी बजल बुझलियै। गे अगर बड़ बजबै तऽ कथी करबै हमरा? पिकनिक पिकनिक आँय? के रहि नहि जा, रहने रहि जाइ जाइए। छलियै हम तऽ एको अन्नो पानि के फाट लगै छलैया। हाँ, ओना तऽ नहि तेहने होइ छी फाट वाली। तैया हमरा कहलियै, कहलियै हम नहि अयती। हाँ, तऽ नहि अयती हमरा ना। कहलियै हमरा कहलियै कहै तऽ केना लुदक स्वामी 500 चलि एलै। रुपैआ लैया, लिबरी 500 रुपैआ। चटला, लिबरी चटौनी सब। बुढ़िया सब हाँ, बज्जर गिरतौ मुँह में ए, तोरा गाड़ी सबके। नहि तू कहि देलियै। गाड़ी कैला नहि गाड़ी देतै? कैला देबै? कैला नहि आँय? देतै? बात बोल। एहने एहने आदमी के कहै छी आबला। ये काकी यहाँ तऽ बड़ चौतरी छी हाँ, मगर। यहाँ बड़ गिरथैन भऽ गेलिया। एहने के 500 रुपैआ देलकै तऽ बड़का भारी कबलाइन बनैया। अइले हाँ तो चुपचाप 500 रुपया दही मात्र, हाँ खो एंजॉय कर। आ देने नहि छिया। 5000 दही ना। कैला देबाउ? हजार हो तू 5 से दही। फूलो भौजी, हम अहाँके पहिले तक कहै छली एहन बुढ़िया सबके जर नहीं करू। अरे टोटी वाला तो हमरा बुढ़िया कहबे रे? हम बुढ़िया छी? अखने यूं कहियो तोरा एहन बेटा जन्मा के फेंक देबै। ओहन बात कैला बजै छै तो? आइ गे बुढ़िया, आँय? बच्चा जन्माबै के फैक्ट्री खोलने छी। ये काकी देखी गई, देखी। जाओ जा से हमरा लए पिकनिक करायल छी, अहाँ जोरा लड़ऽ नहि आबै छी, मूड खराब करै छी। लड़ा हम नहि आबै छी, तोही तोही जा। गे, ई बेसी भऽ गेलै, कहि देलियै पिकनिक करायल छी के मारि। तऽ वो हमरा मरल के तऽ निमन लागल। हे बुढ़िया, एहन मुंह ठोर पता जूता लके मार हे दो। बुढ़िया कहबे तऽ गे, बुढ़िया कहबे, बुढ़िया कहबे, चीर देबा। तोरा मरे वाला क्यों नहीं है? चीर देबा से कह दै छियौ। हाथ लायत तऽ अकेले छी हम सब, पाँच गोरा छियै ना। पाँच गोरा छियै हम रे है। ऐसा निकाल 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 निकाल। चुपे चापे रे, वना नहीं निकालबो, हम अपन सामान लऽ कऽ जाइ छी। कथी तू लऽ कऽ जेबही? मुरही पिकनिक में लाबऽ वाला आदमी। कथी लऽ निकाल से? चल चल माय, चल ना, चल। कतऽ जैबी? घरे चल ना। तऽ जैबे तऽ ले मुरही धर, ले चूड़ा धर, ले। ले खबरदार, खबरदार, कोई नहीं है जे हम लिए समला जाब ना। कथी आ हम सब कथी खबै है? कथी खैबे बाप क्या करे जी तो ले 500 रुपया देने छी। व्यवहार करै छी तऽ बढ़िया से करू, आ नहीं तऽ हमहूँ तऽ थोड़ि देब, कहि देलियै। ए एक बाप के बेटा थुर के देखता, चुपे चाप के ला। नहि दुइया। कथी नहीं तू? कथी नहीं तू? यही आने छी किन के से। रेल काने ले का है? खबरदार, खबरदार, कह दे छी। चल चल, जहिना लऽ कऽ एले तहिना चल। बेटा खो पी के बेटा बेटी हमरा रोकऽ वाला। एहन हरामी बुढ़िया है। गलती कैली एकरा लाइफ के, एकरा कहिए के गलती कैली, हे भगवान। आप पछतावा पड़े ने। आप कथी जोरे खबै? अभी माछ खुसबै। हमरा कही कोढ़ी बात सब कहिगा, अहाँ सबके कौन से कौन का चाउर लालू तऽ नहीं ओकरा भरोसे रहि गेल। आब कथी करबै? आब उहे कुछो है नहीं तऽ उहे दू दूटा मांस खा के चलि जायब, कथी करब? पिकनिक पानिओ लऽ के पिकनिक चलि गेल। चल, देखै छै केना के कथी करैया हमरा। माय गे। बाप बाप डेरियो, हम नहीं आबऽ वाला छी। 500 से ज्यादा के चलि आबि? ज्यादा के सामान है की बात है? सुन सुन, आराम से सुन। हाँ। जे भेल से भेल है। हाँ। चल, हमहूँ किने ने खा लिए, हमहूँ सब खा लेब आ ई लगे चलि जेबी तऽ हम सब ओहिना रहि जायब। हम ओते खरकटल नहीं छी, लात जूता खाउ आ रौतन सरहु मर्जादी सा नहीं, हम ओहन भोज खाइ छी। काके बात बुझल चल। कैला राव कैला? चुप्पे चापे निकल जाओ यहाँ से। जा छी हम 500 रुपया देलियै तऽ 500 के सामान लऽ कऽ जाइ छी हम। जे भेल से बिसरि जो अभी ता। कैला राव कैला? चुप्पे चापे निकल जो। धुआं छी यार, हमरा 500 रुपया लऽ कऽ दूगो बच्चा एगो बुट्टी खैतै कि नहि खैतै? पेट नहि एखन न ढुकल। भऽ गेलै, चल। नहीं हम जैबे रा, नहीं जैबे कतौ। देख ले चुप। कैला कुत्ता में मुंह लगाबऽ जाइ छियै? हाँ, आँय? कुत्ता के मुँह मुँह में ढेपा लगा। फेकबै तऽ गु अपने में पड़तै, गु में हाँ नहीं तऽ चलत। ओहि गोह के कैला तो संग करऽ वाला, कैला तो हमरा कहऽ हम वाला? के जान गेलै, हम तऽ आँय? दूध बुझलियै, हमर अहाँ तऽ पोती गुड़ बेटी खैतै तऽ पेट में बजर गिर पड़तौ ए तोरा। हाथ एना आँय? नहि कर, हमरो अभी कर लियै ना। तोरा करऽ अबै है तऽ तो जो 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 चलि। जाइ छियौ, तो सब जो। जो ना केला बुझे। चिंता नहि कर, जो। भागे भागे से। जो भगवान करे जे मांस खा ओकरा पेट न कछ भी भऽ जाय। आ जे मुर्गी हाँ। खाय ना ओकरा पेट में अनरस भऽ जाय। हाँ जो न, झड़ी पकड़ि ले। जो न पेट झड़ी पकड़तै, तो सब चिंता नहीं कर। मुरही खा के। अरे भगवान, जो निकाल। तू मुरही तो सब चिबाई चिंता है नहीं कर हम तो बेटी। मांस खब मांस। 500 के सामान जते होतो सब बेसिए के सामान हो। घरे चल न त ओहि साइड चल, हम एक पौआ मांस लाबै छियै, तीनू गोरा खाइ चल चल। बज्जर खसौ धऽ कऽ या बाबा, जिंदगी में हम केकरो संगे पिकनिक करब गई दैया गढ़ौआ लऽ लैया बेट खौ की के बेटिया रो हमरा एना उछन्नर दैया। हैप्पी न्यू ईयर 23। संपूर्ण गोटा के हमरा सबके पूरा टीम के तरफ से नया वर्ष के हार्दिक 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 मंगलमय शुभकामना। एकदम बधाई है अपने सबके, सब परिवार के साथ अहिना हंसू खेलाओ रमाओ। एहि साल अहाँ एकदम एंजॉय करू, उन्नति प्रगति करू, तकर शुभकामना है एकदम। और नया वर्ष में पिकनिक जाए, बनभोज जाए, कतौ जाए त सम्हर के जाए, खायब लेकिन गलत चीज नहीं पियब, अपन परिवार जोरे सब जोरे एंजॉय करब आ झगड़ा लड़ाई बिल्कुल नहीं करब हमरा सब जकाँ। जब वीडियो नीक लागल है तो वीडियो के लाइक करब, शेयर करब, कमेंट करब, सब्सक्राइब करब, बेल घंटी के जरूर दबा देब एकदम। और वीडियो के अन्यथा नहीं लेब, ई एकटा एंटरटेनमेंट मात्र है।